नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल शाह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। एखनुक अवस्था में संविधान निर्माण हेबाक कोनो संभावना नहि, माओवादी सचिव गजुरेलक कहब। संविधान मान्य नहि हेबाक आदिवासी जनजाति महासंघक अध्यक्ष लेखिक चेतावनी। संविधान निर्माणक लेल काठमाडौँ बाहर नहि जायके दलक नेता सबके संविधान सभाक अध्यक्ष नेवांग के आग्रह। आ किछु दिन भीतरे में शांति प्रक्रिया संविधान लेखन नया मोड में पहुंचत, माओवादी अध्यक्ष प्रचण्डक कहब। संविधान जारी करक मात्र 20 दिन बाँकी रहि गेल समय में एकीकृत नेकपा माओवादीक सचिव सीपी गजुरेल कहलनि से एखनुक अवस्था में संविधान निर्माण हेबाक कोनो संभावना नहि अछि। नेपाल राष्ट्रीय प्राध्यापक संगठनक मिथिला भोजपुरा राज्य सम्मेलन के उद्घाटन कार्यक्रम में जनकपुर में आइ सम्बोधित करैत गजुरेल राजनीतिक दल सभक सहमतिक आधार पर संविधान सभाक समय सीमा बढ़ाबऽ पर जोर देलनि अछि। संविधान जारी करबा लेल दल सभक सहमति सँ संविधान सभाक समय सीमा 1-2 महीना बढ़ाओल गेल तऽ राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय समुदाय के कोनो आपत्ति नहि हेतै, गजुरेल दावा केलनि अछि। संविधान सभाक 11टा समिति अपन अपन काज समाप्त कऽ चुकल अछि उल्लेख करैत संविधान जारी करबा लेल दल सब बीच सहमतिक विकल्प नहि छै, गजुरेल बतौलनि। माओवादी शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक बाधक अछि, अन्य दल सब आरोप लगा रहल समय में गजुरेल कहलनि से शांति प्रक्रिया आ सेना समायोजनक विषय में माओवादी कोनो प्रकारक अव्यवहारिक बात आगू नहि बढ़ने अछि। जेठ 14 गते संविधान जारी नहि भेला के बाद देश में राष्ट्रपति शासन लागू हेतैक, ई पूर्ण रूप में निराधार बात रहल गजुरेल दावा केलनि अछि। देश में राष्ट्रपति शासन लागू करक कोनो सोच नहि रहल व्यक्तिगत भेंट के क्रम में राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव अपना लग बतौने गजुरेल उल्लेख केलनि अछि। संविधान सभा आ सरकार से संविधान निर्माण हेबा के कोनो संभावना नहि देखला के बाद माओवादी जनविद्रोहक नीति अवलंबन कयने गजुरेल दावा केलनि अछि। माओवादीक आगामी जनविद्रोह आतंकित करऽवला नहीं हेतै, गजुरेल स्पष्ट केलनि अछि। जनविद्रोह में गेला के बादो माओवादी तत्काल युद्ध तरफ नहि जेतैक, मात्र सड़क से संघर्ष करतै, गजुरेलक कहब छलनि। आदिवासी जनजाति महासंघक अध्यक्ष राजकुमार लेखी संक्षिप्त संविधान मान्य नहि हेबाक चेतावनी देलनि अछि। नवलपरासी कावासोती में आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत अध्यक्ष लेखी 28 दल संविधान निर्माण कर असफल भेल सेहो आरोप लगौलनि अछि। शीर्ष दल आ दलक नेता संविधान निर्माण प्रति उदासीन रहला के कारण देश थपल गेल समय में सेहो संविधान नहि पाबऽ सकल तर्क कयने छलथि। संगे अखन के संविधान सभा अग्रगामी संविधान देबऽ सेहो नहि सकल ओ दावी कयने छलथि। देश के जातीयता के आधार में मात्र नहि भ भाषा, ऐतिहासिक भूगोल आ संस्कृति के आधार में संहिता में ल जेबाक चाही आदिवासी जनजाति महासंघक जोड़ रहल लेखी स्पष्ट कयने छलथि। ओ आदिवासी जनजाति महासंघ वैशाख 30 गते करऽ लागल नेपाल बंद शान्ति संविधानक लेल भेल दावी केलनि। जनजाति के हक अधिकारक लेल बेर बेर कयल गेल शांतिपूर्ण आंदोलन के दल से व्यवस्था कयने कारण अपने सब नेपाल बंद करऽ बाध्य भेल सेहो जिकिर केलनि। संविधान सभाक अध्यक्ष वाचन नेवांग संविधान निर्माणक लेल काठमाडौँ बाहर नहि जायके दलक नेता सबके आग्रह केला के बादो नेता सब देश दौरा में लागल अछि। नेपाली कांग्रेसक नेता सब जागरण अभियानक क्रम में विभिन्न जिला में रहल अछि तऽ माओवादी आ एमालेक नेता सब सेहो पार्टी कार्यक्रम में काठमाडौँ बाहर रहल अछि। प्रमुख दल की व्यवस्था के कारण संविधान निर्माण प्रक्रिया असमंजस में पड़ल अछि। संविधान सभाक अध्यक्ष नेवांग दल सब अखने जेठ 14 के संकट समाधान करब विमर्श में नहि लगनाइ दुर्भाग्य रहल बतौलनि अछि। अध्यक्ष नेवांग अपने काल्हि सँ दल सबसँ गंभीर विमर्श में लागल बतौलनि अछि। संवैधानिक समितिक सभापति नीलाम्बर आचार्य सेहो संविधान जारी नहि भेला के कारण सहित दल सब जनता के बीच में जाय के विकल्प नहि रहल बतौलनि अछि। दल सब अबेर क संकट थप बढ़ैत गेल आश्चर्य व्यक्त कयलनि। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्कल दाहाल प्रचण्ड किछ दिन भित्रे में शान्ति प्रक्रिया आ संविधान लेखन नयाँ मोड़ में पहुंचत बतौलनि अछि। चितवन के स्थानीय कार्यकर्ता से आइ भिनसर भेल भेंट में अध्यक्ष प्रचण्ड ई बात बतौलनि अछि। राजनीतिक दल सब बीच शान्ति प्रक्रिया से संबंधित सेना समाजन आ संविधान के निष्कर्ष में पहुंचाबक लेल विमर्श जारी रहला के कारण किछ दिन भित्रे में ओ मूत्र रूप लेत प्रचण्ड विश्वास व्यक्त कयने छलथि। आइ भिनसर भरतपुर स्थित बाला ज्योति ऑफसेट प्रेस आयोजना केने शहीद परिवार सम्मान कार्यक्रम के संबोधन करैत अध्यक्ष प्रचण्ड नयाँ इतिहास के रचना क नयाँ युग के सूत्रपात करबाक अभियान में लागल जानकारी देलनि। सम्मान कार्यक्रम में बजैत अध्यक्ष प्रचण्ड गाला अवरुद्ध भेला के बाद ओ बीच में मंतव्य अंत कयने छलथि। अध्यक्ष प्रचण्ड के चितवन से मोटरसाइकिल से स्कॉटिंग करैत माओवादी कार्यकर्ता नवलपरासी के प्रगति नगर पहुंचाओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक नेत्री एवं केन्द्रीय सदस्य सुजाता कोइराला कांग्रेस नेतृत्व में 10 दिन भीतर माओवादी सहितक राष्ट्रिय सहमतिक सरकार गठन हेबाक चाही बतौली अछि। अपन निजी निवास मंडी खटार में बांग्लादेशी राज्य मंत्री एवं ताजुम इलाम संघक भेंट पश्चात संचारकर्मी सब संग प्रतिक्रिया दैत नेत्री कोइराला वर्तमान झलनाथ खनाल नेतृत्वक सरकार असफल भ चुकल दावी केली अछि। वर्तमान सरकार शान्ति प्रक्रियाक काम आगू बढ़ाबक नहि मिलत तथा शान्ति सुरक्षा महंगी सहितक समस्या समाधान कर नहि सकला के कारण असफल भ चुकल कोइराला कहब छलनि। ओ सहमति सरकार गठन भ चुकला के बाद संविधान सभाक म्याद बढ़ा क नयाँ संविधान जारी कर नहि सकत बतौली अछि। कूटनीतिज्ञ पासपोर्ट बेचने अभियोग में गिरफ्तार पड़ल सभासद द्वय बीपी यादव आ ज्ञात्री शाह के थुना में राखल म्याद थपक लेल रविदिन मात्र विशेष अदालत ल लागल अछि। अख्तियारक प्रवक्ता ईश्वरी पौडेल आइ सार्वजनिक विदा रहला के कारण काल्हि मात्र म्याद थपक लेल विशेष अदालत ल जायत। काठमाडौँ जिल्ला अदालत शुक्रदिन 10,000 रुपया धरौटी ल रिहा कर के आदेश दैत अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग अदालत परिसर से हुनका सबके नियंत्रण में लेने छल। ओ सब कूटनीतिज्ञ पासपोर्ट दुरूपयोग केला से सरकार काज कीर्ति कैने तथा भ्रष्टाचार कैने अभियोग में मुद्दा चलेबाक तैयारी भ रहल प्रवक्ता पौडेल जानकारी देलनि। नेपाल प्रहरी केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो सीबीआई बुधदिन यादव आ शाह के राहदानी ऐन 2024 अंतर्गत मुद्दा दायर कयने छलथि। मधेसी जनाधिकार फोरमक सभासद यादव के नाम में जारी भेल 019893 नंबर के राहदानी लेने पृथ्वी छन्तयाल आ नेपाली जनता दलक सभासद शाह के नाम में जारी भेल 019826 नंबर के पासपोर्ट में सीता शाह ऑस्ट्रेलिया जाय के क्रम में 3 महीना पहले अबू धाबी अध्यागमन में गिरफ्तार कैने घोला के बाद पासपोर्ट पकड़ाव प्रकरण खुलासा भेल छल। सीबीआई बीतल बैशाख 6 गते सभासद द्वय के संविधान सभा परिषद नयाँ बानेश्वर से नियंत्रण में ल थुना में रखने छल। नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी प्रधानमन्त्री झलनाथ खनाल पार्टीक निर्णय विपरीत माओवादी के गृह मंत्रालय देला के कारणे आब बैसयवाला केन्द्रीय समितिक बैसार सरकार से फिर्ता बजाब सकबाक चेतावनी देली अछि। एमाले निर्वाचन सितम्बर 4 के आइ राजधानी में उद्घाटन करैत उपाध्यक्ष भण्डारी पार्टी अध्यक्ष समेत रहल प्रधानमन्त्री खनाल पार्टी के निर्णय विपरीत माओवादी के गृह मंत्रालय देला से आब बैसयवाला केन्द्रीय समितिक बैसार से सरकार से फिर्ता बजाब सकबाक बतौली अछि। अनहर बिहार के संगे खसल ठनका में पड़ बारा में 6 गोटे बच्चा घायल भेल अछि। बारा के भलुआई भरबिलिया गाविस में खसल ठनका में पड़ क्रिकेट खेलक गाम नजदीक में गेल 6 गोटे बच्चा घायल भेल अछि। घर से नजदीक रहल खेल मैदान में क्रिकेट खेल रहल समय में अनहर बिहार तथा पानि पड़ला के बाद खेल मैदान के नजदीके में रहल गाय गोठ में नुकायल गेल पहुंचल ओ बच्चा सब नजदीक ठनका खसला से ओ सब घायल भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई नयाँ संविधान सभाक म्याद समाप्त होबा में 20 दिन मात्र बाँकी रहल कहैत ओ शान्ति प्रक्रिया संविधान निर्माण सत्ता साझेदारी सन्दर्भ राजनीतिक दल सब बीच तत्काल साझा सहमतिक आवश्यकता रहल बतौलनि अछि। उपाध्यक्ष डाक्टर भट्टराई प्रेस अभिव्यक्ति स्वतन्त्रता प्रति माओवादी प्रतिबद्ध रहल दोहरौलनि अछि। कार्यक्रम में पत्रकार महासंघक नवनिर्वाचित अध्यक्ष शिव गाउँले प्रेस स्वतन्त्रता विरूद्ध सम्झौताहीन आन्दोलन करक लेल पत्रकार महासंघ तैयार रहल बतौलनि अछि। सूचना तथा संचार मंत्री अग्नि सापकोटा मानवाधिकारक नाम में राष्ट्रसंघ नेपाल के राजनीति ऊपर हस्तक्षेप कैने आरोप लगलनि अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल कैने साक्षात्कार कार्यक्रम में मंत्री सापकोटा कहलनि अछि जे स्वार्थवश कैल गेल रिपोर्टिंग के आधार में राष्ट्रसंघ सन गरिमा संस्था के विज्ञप्ति निकाल कर नहीं चाही, एहि से ओकरे गरिमा ऊपर नकारात्मक असर पड़त। मंत्री सापकोटा कोनो बहाना में देशक राजनीति में विदेशी हस्तक्षेप कर नहीं हेबाक स्पष्ट कयलनि अछि। संविधान सभा के प्रभावित करबाक उद्देश्य से अपना ऊपर मानवाधिकार उल्लंघन के आरोप लगौने दावी करैत मंत्री सापकोटा राजनीतिक पूर्वाग्रह से यह विषय वस्तु आगा आनल गेल दावी कयलनि अछि। जनयुद्ध काल में अपना ऊपर लगाओल गेल आरोप अर्जुन लामा हत्याकांड घटना में अपन कोनो निर्णय तथा संलग्नता नहीं रहल दावी कयलनि अछि। नेपाली कांग्रेसक प्रभावशाली नेता खुम बहादुर खड्का शान्ति संविधानक लेल आवश्यकता अनुरूप नेपाली कांग्रेस हथियार उठाव सेहो तैयार रहल बतौलनि अछि। रिपोर्टर्स क्लब दाङ आइ कैने साक्षात्कार कार्यक्रम में नेता खड्का नेपाल में केओ कांग्रेस के असगरे छोड़कर सर्वसत्तावाद लाद खोजला पर ओ दीवा सपना मात्रै हाथ चेतावनी देलनि अछि। कार्यक्रम में नेता खड्का माओवादी चाहला पर जेठ 14 से पहिने शान्ति प्रक्रिया सहमति में पहुंच सकबाक दावा कयलनि अछि। संविधान निर्माण शान्ति प्रक्रिया के सहमति में पहुंचाब माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड ईमानदार भेला पर समय में सब काम सम्पन्न हैत बतौलनि अछि। संगे ओ यदि जेठ 14 गते धरि में संविधान निर्माण के निश्चित खाका आयला पर किछ महीना के लेल संविधान सभा के म्याद थप क सकबाक समेत धारणा रखलनि अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। इंडोनेशिया के पूर्वी पापुआ प्रांत में आई एकटा विमान दुर्घटना भेला से ओहि में सवार रहल 25 गोटे के मृत्यु भेल अछि। एकटा पुलिस के अनुसार निर्मित विमान सियान MA 60 सोहरेंग शहर जा रहल समय में रास्ता में पड़ल समुद्र में खसला से दुर्घटना भेल अछि। एकटा रिपोर्ट के अनुसार विमान में 21टा यात्री बाहेक 4टा चालक दलक सदस्य सेहो सवार छल। दुर्घटना के कारण अखन धरि पता लगा नहीं सकल अछि। एकटा अधिकारी कहलनि अछि जे खराब मौसम के कारण ई दुर्घटना होबय सके आशंका कयल गेल अछि। परिवहन मंत्रालय के एकटा प्रवक्ता कहलनि अछि जे ई विमान मेरपाटी एयरलाइंस के छल, मुदा तटीय शहर सोरेगा से काय मानल जा रहल छल। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। एखनुक अवस्था में संविधान निर्माण हेबा के कोनो संभावना नहीं अछि। माओवादी सचिव गजुरेलक कहब संविधान मान्य नहीं हेबाक आदिवासी जनजाति महासंघक अध्यक्ष लेखिक चेतावनी। संविधान निर्माणक लेल काठमाडौँ बाहर नहीं जाय के दलक नेता सबके संविधान सभा के अध्यक्ष नेवांग के आग्रह। आ किछ दिन भीतरे में शान्ति प्रक्रिया आ संविधान लेखन नया मोड में पहुंचत माओवादी के अध्यक्ष प्रचण्डक कहब। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित आयब। नमस्कार। रसगर सुनु आ चहटगर सुनु रसगर, रसगर सुनु आ चहटगर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। ई जानकी FM अहीं सबके छ, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु, मन माफिक अपन बात एहि सँ सुनु। अपन रेडियो अपन तर्ज जानकी FM 106 megahertz.